होली पाबनि फगुआ। हमरो बेटा रहती, हमरो बेटा गुड़ लाई देती, कटुक मसला आनि देती, केरा आनि देती, हम पाबनि कर। हमर बेटा अपना हम बेला फगुआ पाबनि होली। हमर बेटा विदेश में, हमरो बेटा रहते, लोग के बेटा सामान लावे छै बाजार से, नाम आनि के आइ हमरो बेटा रहती है तो केरा आनि देती है, कटुक मसला आनि देती है, शक्कर आनि देती है, हम पुआ पकड़। हमरो बेटा रहती है होली दिन मनाई तू। अहीं पठेलियै ने माँ, केना जानै छियै अहाँ? कहू तऽ, नहि काटू ने माँ। केहन दिन चले, हम खुश रही तू। अपने पठेलियै विदेश आ तब जाके अपने कानै छियै अहाँ। कते खुश रहे तू बड़ा दिन के पाबनि में हमे। हे भगवान, हमरा नहि आत्मा दुखाइ छै माँ, जा हेतै जानै छियै। नहि कानू ने माँ, किया कानै छियै? हमरो बेटा रहती कते खुश में रहती है हमें बाबू। लोग के बेटा के देखे छै केरा शक्कर लगाबै छै, कटुक मसला पुआ पकबै छै सब अंगना में, हमहूँ खुश रहते। भगवान, हम एको दिन खुश नहीं छी। बेटा के बदला में छी ने माँ, हम किया कानै छी अहाँ? कहू तऽ माँ, नहि कानू ने। आइ अपनो अंगना में पुआ पकती है, केहन दिन है, कते खुशी में रहती है, हंसी में रहती आइ है। कर्जा नहि रहतियै तऽ एते टेंशन नहि ने हेतियै अहाँके। अहीं ने पठेलियै, कर्जा छै तऽ कर्जे खातिर ने पठेलियै। कर्जा कर्जे खातिर टेंशन ही दूर भए जेतै कर्जा के तऽ हम नीक से रहबै ने हमे अहाँ सब। लोग के बेटा होली खेलै छै, जगीरा गाबै छै, हमर कलेजा फाटै छै। की करबै तऽ, कर्जे रहै तब ने गेलै, नहि रहतियै आइ कर्जा तऽ जेतियै? से कहू तऽ माँ, नहि कानू ने। बेटा के बदला बेटा से नहि करल छै तऽ कथी लए एते कानै छियै माँ? हमरो बेटा रहते जइया करते होली गाय। माँ, नहि कानू ने, किया कानै छियै एते? बेटा के बदला बेटा नहि छियै माँ, एते कानै छियै माँ? नहि कानू माँ, नहि कानू ने माँ, कथी लए एते कानै छियै? नहि कानू। हमर बेटा विदेश में ककुआ लेते होली के दिन। आदरणीय दर्शक वृंद, अपने सब याद करियो, छोट रहिए, माय के कोख में, माय के कांख में, माय के छाया में कते प्रकार के माया, ममता, प्यार मिले छै। तैं अपने सब सात समुद्र पार में छियै, विभिन्न देश में अपने सब कार्यरत छियै, तऽ होली के उपलक्ष्य में होली दिन कमती में माय आ बाप से अपने सब फोन कए कऽ नीक बेजा सुख शांति के बारे में अपने सब जरूर पूछियो, ताकि ओकरा सबके आत्मा के शांति मिले। जी दर्शक वृंद, अपने सबके ई वीडियो अगर नीक लागत तऽ सब्सक्राइब करू और साथी सबके शेयर करू, ताकि ओहो सब सब्सक्राइब करे।